हेलो बच्चों, गुड मॉर्निंग बच्चों। आइ इस वीडियो में कक्षा 10वीं के मैथिली के पहिला चैप्टर मिथिला का सांस्कृतिक सीमा बतेबै और जिनक लेखक अछि रामलोचन शरण जी। एहिमे से बिहार बोर्डमे 2 मार्कके ऑब्जेक्टिव क्वेश्चन पूछल जाइ छै। किछे क्वेश्चन छै जाहिके बारेमे हम अहाँके बताओल जा रहल छी। तऽ देखियौ, पहिल क्वेश्चन अछि, रामलोचन शरणक जन्म भेल। तऽ रामलोचन शरणके जन्म 1891 ईस्वीमे भेल छलनि। दोसर क्वेश्चन देखियौ, सिपाही विद्रोह भेल छल। तऽ सिपाही विद्रोह 1857 ईस्वीमे भेल छल। तेसर क्वेश्चन देखियौ, रामलोचन शरणके मृत्यु भेल। तऽ रामलोचन शरणके मृत्यु अहाँके 14 मई 1971 ईस्वीके भेल। चौथा क्वेश्चन देखियौ, मिथिला के बसौने छलाह। तऽ मिथिलामे अपना सब रहै छियै तऽ मिथिलाके जानकारी रहबाक चाही कि मिथिला आखिर के बसेने छलै। तऽ राजश्री निमिके पुत्र मिथि, मिथि अपना नाम पर मिथिला बसौने छलाह। पाँचम क्वेश्चन देखियौ, मिथिलाके लम्बाइ, लम्बाइ अर्थात नमती कहल जाइ छै अपना सबके भाषामे, कतेक अछि? तऽ आंसर भऽ जायत एकर, मिथिलाके नमती 24 योजन अर्थात 96 कोस अछि। कतऽसँ कतऽ? कोसीसँ गण्डकी धरि। आओर ई 2018मे प्रथम सिटिंगमे पूछने छल। छठा क्वेश्चन देखियौ, मिथिलाके चकराइ अर्थात चौड़ाइ कतेक अछि? तऽ मिथिलाके चौड़ाइ 16 योजन अछि, अर्थात 16 चौका 64 कोस, आओर 1 योजन बराबर 4 कोस होइ छै। आओर ई जे चकराइ अछि गंगा से हिमालय तक अछि, आओर 2018 के सेकेंड शिफ्टमे ई पूछल गेल अछि। सातम क्वेश्चन देखियौ, कोसीसँ गण्डकी धरि मिथिलाके नमती अछि। तऽ अहाँके पहिले देखियौ पाँचम क्वेश्चनमे दऽ देने छी जे कोसीसँ गण्डकी धरि 24 योजन जे मिथिलाके लम्बाइ छै उएह 24 योजन हैत। तकर आंसर 24 योजन भऽ जायत। आठम क्वेश्चन देखियौ, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि। तऽ लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक डॉक्टर ग्रियर्सन छथिन। आओर ई अहाँके बहुत ही इम्पोर्टेंट क्वेश्चन छै, एहि दुआरे अहाँ याद रखू। नौमा क्वेश्चन देखियौ, मिथिलामे दूगो कोन कोन गणराज्य छल? तऽ अहाँके पता हैत जे विदेह राज, जे कुञ्ज बिहारीके विवाह गीतमे विदेह राजके चर्चा होइत अछि, एगो ई भऽ गेल, आओर लिच्छवी दू। तऽ लिच्छवी दुइ अहाँ हिस्ट्रीमे जानैत हेबै। तऽ ओ दोनो गणराज्य छलए, एगो विदेह राज आओर एगो लिच्छवी दुइ। 11म क्वेश्चन देखियौ, एतऽ नंबरिंगमे कनि गड़बड़ा गेल अछि, एहि दुआरे ई 10 नंबर क्वेश्चन हैत। आइने अकबरीके रचयिता छलाह। तऽ आइने अकबरीके रचयिता अबुल फजल छल। ई बहुत ही इम्पोर्टेंट क्वेश्चन अछि एहि बेरके लेल। 12 नंबर क्वेश्चन देखियौ, जैन धर्मक प्रवर्तक के छलाह? तऽ जैन धर्मक प्रवर्तक अहाँके महावीर जैन छलाह। 13 नंबर क्वेश्चन देखियौ, 1 योजन बराबर होइत अछि। 1 योजन बराबर होइत अछि अहाँके 4 कोस, आओर अहाँके पहिले हम बता देने छी, आओर ई 2018 के सेकेंड सिटिंगमे पूछने अछि। तऽ 1 योजन बराबर 4 कोस होइत अछि। अब देखियौ, किछु दीर्घ उत्तरीय प्रश्न अछि अहाँ सबके बीच जे अहाँ सब याद रखब। बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिलाके लम्बाइ चौड़ाइ लिखू। तऽ देखियौ, बृहद विष्णु पुराणक अनुसार मिथिलाके लम्बाइ 24 योजन अर्थात 96 कोस आ चौड़ाइ 16 योजन अर्थात 64 कोस अछि। ई कोसीसँ गण्डकी धरि आ हिमालयसँ गंगा धरि चकराइ अछि। अहाँके ई अगर याद रखबै तऽ अहाँके सब ऑब्जेक्टिव जते एहिमे छलै सब ऑब्जेक्टिव अहाँके बनि जायत। एहिके बाद दोसर क्वेश्चन देखियौ, चन्दा झाके अनुसार मिथिलाके चौहद्दी लिखू। तऽ चन्दा झाके अनुसार मिथिलाके चौहद्दी अछि जे दक्षिणमे गंगा, पूरबमे कोसी, पश्चिममे गंडकी आ उत्तरमे हिमालय अछि। आओर चन्दा झाके शब्दमे ई एकटा लाइन अछि जे गंगा बहती जनिक दक्षिण, पूरब कोसी धारा आ पश्चिम बहती गंडकी, उत्तर हिमवत बल विस्तारा। तऽ ई याद रखबै तऽ अहाँके ओहो ऑब्जेक्टिव पूरा बनि जायत, किएकि कोन कोन दिशामे छै, कोन नदी कोन दिशामे छै, ई अहाँके पता भऽ जायत। एनाहितो अहाँ अपना सब एनाहियो अपना सब जानै छियै जे पूरबमे कोसी छै तऽ कोसी, पश्चिममे गण्डकी छै गण्डकी, उत्तरमे नेपाल, नेपाल यानि हिमालय, तऽ हिमालय छै उत्तरमे, दक्षिणमे पटना, पटना यानि गंगा, तऽ गंगा छै दक्षिणमे। तऽ ओहि तरहसँ अहाँ याद रखबै। तऽ आइके लेल एतबे, मिलब अगला वीडियोमे। अगला चैप्टर अछि हमर राष्ट्रभाषा आ मातृभाषा जे भोला लाल दासके द्वारा लिखल गेल अछि, ओहिके बारेमे चर्चा करब। धन्यवाद।